मिथिला टीवी के तमाम दर्शक के हार्दिक स्वागत अछि। आइ मिथिला टीवी पर एक डिबेट के विषय में आजुक अतिथि के रूप में अभिनीत शांडिल्य दिल्ली से छथि, जे भारत सरकार में कार्यरत छथि। रूपेश ठाकुर मधुबनी से छथि। प्रेम झा दिल्ली से छथि। आजुक अतीत के सामने में एकटा विषय अछि जे कि भारत में मिथिला विकास बोर्ड न्यायोचित अछि। स्थानप्रद बात है कि मिथिला विकास बोर्ड के यदि आंदोलन के बात कयल जाइए मिथिला में तऽ कतेको वर्ष से एहि पर काज भऽ रहल है, लेकिन आजुक परिदृश्य में की स्थिति है और एकरा केना आगू बढ़ायल जाय ताहि के लऽ कऽ अहाँ सबके बजायल गेल है और अपने सब आमंत्रित छी। अपने तीनू अतिथि के हार्दिक स्वागत अछि मिथिला टीवी में। और अब हम निवेदन करबनि रूपेश जी से। रूपेश जी, अपने हमरा बताओ जे ई मिथिला विकास बोर्ड पर अपने की विचार है। सबसे पहिले मिथिला टीवी के धन्यवाद जे आजुक दिन में एहन विषय के अहाँ सब फेरसँ जे छै से आवाज दऽ रहलियै हँ, जे विषय कतौ दबि गेल छलै और बहुत नीक छलै। एहि पर बहुत पहिले से चर्चा हेबाक चाही छलै। और एतऽ जतेक भी व्यक्ति छथि, जे अतिथि छथि, हुनका सबके हमर नमस्कार, संगे जे भी दर्शक छथि सबके हमर प्रणाम। देखियौ, सबसे पहिले तऽ मिथिला विकास बोर्ड एहिके मांग के सबके अपन अपन बोर्ड छनि। सबसे पैघ संकट सएह छै, जतेक भी मांग उठतै मिथिला विकास बोर्ड, मिथिला के विकास के की मतलब पैमाना हेतै और मिथिला में की की चाही, एहि चीज के के कहतै? कोनो संगठन कहतै, कोनो व्यक्ति विशेष कहतै, कोनो राजनीतिक पार्टी कहतै, कोनो राजनीतिक व्यक्ति कहतै, या फेर ओतुका आम जनमानस कहतै? जाबे तक आम जनमानस में पहिले मिथिला की छियै से नहि भरबै, मिथिला के बारे में जाबे तक अपन मिथिला अपन मैथिली वाला बात नहि हेतै, ताबे कोनो बोर्ड बना देबै अहाँ, किछु कऽ देबै, ओ भावने नहि रहतै जे समुचित मिथिला पर केओ लऽ कऽ जेतै। एतऽ जतेक भी बहुत मिथिला के विकास के लेल बहुत तरहक फंड देल गेलै, बहुत बहुत अलग अलग तरह के नेता के द्वारा या अलग अलग मतलब जे एहिठुमका छलखिन हँ मतलब प्रतिनिधि सब, बहुत तरहक बात उठेलखिन, बहुत तरहक सब विद्वाने भेलथि। शुरू से लऽ कऽ आजादी से पहिले से ई मांग उठल और जतेक भी एकर आंदोलनकारी छलथि हँ ओ सब विद्वान छलथि, ज्ञानी पुरुष सब छलथि। तैयो ने मिथिला राज्य के आंदोलन बढ़लै, ने मिथिला में मैथिली आ मिथिला के लेल जे छै से जागृति एलै। घर घर में मिथिला मैथिल के नारा वएह दै छथिन जे मिथिला से बाहर छथिन, मिथिला में कहाँ केओ नारा दै वाला छथि। तऽ मिथिला बोर्ड के मांगे कऽ के हमरा अहाँके फायदा की? मिथिला बोर्ड में जाबे की हेबाक चाही, मिथिला के की जरूरत छै, ओहि चीज के जाबे नहि बुझबै। एकटा हम अपना मर्जी से एकटा लिस्ट बना देबै, पर्ची बना देबै, पर्ची के हम कहबै इएह चीज चाही आ इएह चीज हेबाक चाही। रत्नेश्वर झा के अलग मांग छनि मिथिला विकास बोर्ड के, एमएसयू के अलग मांग छै मिथिला विकास बोर्ड के, बैजू बाबू सब करै छथिन आंदोलन, हुनकर सबके अलग मांग छनि, सबके अलग अलग मांग छै। बैजू बाबू के आंदोलन होइ छनि मिथिला राज्य के लेल, ओहिमे 15 आदमी नहि जाइ छै, 20 आदमी नहि जाइ छै। ओ जे भी 20 आदमी 25 आदमी शुरुआती से रहले हैं वएह सब ओहि मांग के एखन तक आंदोलन कऽ रहले हैं। हरेक बेर संसद के पहिल सत्र पर में आंदोलन होइ छै चालू भेला पर। जे संपादक महोदय छथि हुनको ई चीज के ज्ञान हेतनि, बुझल हेतनि। आ ओहिमे कतेक आदमी रहै छै, हम अहाँ देखै छियै कई तरहक समर्थन भेटै छै। आ मिथिला विकास बोर्डे के बात हम अहाँ कऽ लेबै, लगैए जे हम अहाँ एहि पर समर्थन जुटा पेबै। विदर्भ के विकास बोर्ड बनल छलै, हम एकटा बात पूछऽ चाहै छी, विदर्भ के विकास बोर्ड बनल छलै विदर्भ के लेल, ठीक छै? और ई विकास बोर्ड बाला साहब ठाकरे के टाइम में बनल छलै, 1996 के आसपास में बनल छलै विकास बोर्ड। विदर्भ आइ तक राज्य बनि पेलै? विदर्भ के अपन भाषा अपन संस्कृति बचि पेलै? किछु नहि भऽ सकलै। हम अहाँ ई विकास बोर्ड के एग्जाम्पल देख सकै छियै। हँ, अहाँके देखबाक यऽ जे कल्चर केना बचलै और केना समृद्धि एलै, तऽ एग्जाम्पल में उत्तराखंड लऽ लिअ, एग्जाम्पल में छत्तीसगढ़ लऽ लिअ, एग्जाम्पल में अहाँ झारखंड के सेहो लऽ सकै छी। झारखंड के कल्चर कतऽ चलि गेल छलै, हमरा अहाँके कल्चर से मैच कऽ गेल छलै, ओ सब हमरा अहाँके जीवन स्तर पर आबि गेल छलै। वापस झारखंड अलग भेलाके बाद वापस ओतुका कल्चर भेलै, आदिवासी के जे ओतुका मूल वासी छलै ओकर कल्चर अपनायल गेलै ओतऽ। हमरो अहाँके एखन जे मगही हावी भऽ रहल यऽ, हम अहाँ जहन अलग हैब, हम अहाँ जहन अपन पूरा स्टेट बनायब, ओहि स्टेट के अपना हिसाब से मिथिला के हिसाब से मिथिला भरि में बात करबै, मिथिला के विकास के बात जहन हेतै तऽ तखने कोनो हम अहाँ ठीक छै, ठीक ठीक समाधान लऽ सकै। प्रेम सर, प्रेम सर जी, सब गोटा के जय मिथिला। हम ई बात अहाँ सबके एकटा बात कहऽ चाहि रहल छी कि हम अपन कल्चर, हम अपन संस्कृति, हम अपन पान, हम अपन मखान, ई सब केना बचतै? हम दिल्ली में रहबै तहन बचतै, हम बम्बई में रहबै तहन बचतै, हम हरियाणा में रहबै तहन बचतै। ई तखने बचतै जहन हम मिथिला में रहबै। और हमरा मिथिला में रहऽ के लेल रोजगार चाही। जे हर साल बाढ़ि अबै छै, ओहि बाढ़ि सँ के रोकऽ के व्यवस्था चाही, जे हर साल बाढ़ि नहि अबै, हमरा मिथिला में रोजगार होय, तखने हम दिल्ली छोड़ि कऽ मिथिला में रहि पेबै। और जँ अगर हम मिथिला में रहबै, हमर बच्चा मैथिली भी नहि सीखतै। और सड़क तऽ सड़क, बिजली पर काज भऽ गेलै, के लेल की करऽ पड़तै, तखने हम अपन संस्कृति के बचा पेबै। और रूपेश जी कहै छलखिन जे मिथिला विकास बोर्ड की छै, एहिसँ की फायदा हेतै? उत्तराखंड के और झारखंड के अपन कल्चर आबि गेलै, किया एलै बुझल है? ओकरा सबके अपन झारखंड विकास बोर्ड मिलैया, ओहि के प्रति, ओहि के वजह से ओकर अपन डेवलपमेंट भेलैया, ओकर अपन रोजगार भेलैया, तैं ओकर अपन संस्कृति बाँचल छै। उत्तराखंड के उत्तराखंड विकास बोर्ड मिलैया, ओहि हिसाब से जो अगर मिथिला के मिथिला विकास बोर्ड मिल। आवाज रुकि रहल है। मिलै छै, ओहिके लेल फंड अबै छै, स्पेशल जाइ छै ना कि बिहार। अगर मान लिअ बिहार के नाम से अगर फंड एतै तऽ जे जिम्हर के रहतै, जिम्हर के नेता तेज हेतै उम्हर डेवलपमेंट हेतै, आ जिम्हर के नेता चूड़ा दही खा कऽ डेवलप नहीं हेतै। एक मिनट, रूपेश जी किछु कहऽ चाहि रहल छथि। रूपेश जी, रूपेश जी की कहऽ चाहि रहल छी? रूपेश जी एकटा स्पेस। सबसे पहिलुक बात, सबसे पहिलुक बात प्रेम भाई का ई चीज बुझऽ पड़तै जे ओ झारखंड विकास बोर्ड या जहन उत्तराखंड विकास बोर्ड ओ कहलखिन तऽ ओ कखन भेटलै? जखन ओ राज्य बनलै। या विदर्भे के बोर्ड तखन भेटलै जखन विदर्भ के एकटा सीमांकन तय भेलै, तकर बादे विदर्भ के एकटा बोर्ड भेटलै। तऽ अहाँ पर्टिकुलर मिथिला के सीमा एखन तक तय नहि कऽ पेलियै हँ, तऽ अहाँके बोर्ड के संवैधानिक अधिकार केना हैत? चलू प्रेम सर, प्रेम सर, चलू प्रेम सर एखन डिस्कनेक्ट भऽ रहल छथि। अभिनीत सर। हाँ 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 कहू। ई अब छलै एखन प्रेम भाई कहि कऽ निकलखिन और रूपेश भाई कहि रहल छथिन। नहीं निकलो, माने नेटवर्क प्रॉब्लम है एक्चुअली, हम ट्रैवलिंग में। हाँ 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 सीमा कतऽ नहि तय भेलै। हम हमर ई प्रश्न जी, सीमा तऽ तय छै मिथिला के, जे कियो आवाज आवाज बढ़ल है। आब आवाज रहल अछि? हाँ आवाज अबै है, लेकिन ओ फ्रीक्वेंटली नहीं आबि रहल है, रुकि रुकि आबि रहल है। एक सेकेंड के खाली टाइम दिअ, गेट हम बस ओपन कऽ रहल छी। हाँ कहलहुँ जे एखन कहलखिन रूपेश सीमा तऽ रूपेश भाई कनिक पीछा जइयो, कनिक पीछा जइयो। और झारखंड राज्य के परिकल्पने ओतऽ से शुरू भेलैया कोयलांचल विकास बोर्ड एलैया। छत्तीसगढ़ राज्य के परिभाषे तहिया से शुरू भेलैया जहिया से छत्तीसगढ़ के लेल अपन विकास बोर्ड के मांग भेल। राज्य अहाँ मांगबै, हम राज्य के विरोध कऽ रहल छी, हमर ई वक्तव्य के राज्यक विरोध नहि मानल जाय। हम सिर्फ एतबी कहऽ चाहै छी जे कोनो भी राज्य के चलबै के लेल जरूरत होइ छै राजस्व के, नहि कि बहुत बेसी बौद्धिक लोक के। अपन मिथिला के सबसँ पैघ दिक्कत एकटा छै जे अहाँ अपन शब्द में रखल यऽ, जे एतऽ छथिन के हो गेल, चाहे ओ एमएसयू होय, एमएसयू जे छै ओ दोसर के प्लेटफॉर्म पर नहि संग जेतै, जे अलग संस्था छै ओ तेसर के संगे नहि जेतै। तऽ जाबे तक हम अहाँ आपस में एक नहि हेबै ताबे तक ई दिक्कत रहतै। ई गप एकदम सही अहाँ कहलियै। मांग जे छै से जन जी जी प्रेम प्रेम सर, प्रेम सर जी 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 हाँ, आब अपने कहू जे अपने की कह चाहि रहल छियै। हमर मिथिला विकास पहिल सीढ़ी हमर कहब ई अछि, देखियौ हम मिथिला राज्य के सेहो विरोध नहि कऽ रहल छी, मिथिला राज्य सेहो जरूरी छै, लेकिन बहुत नीक बात कहलथि है जे भाई एखन कहलथि है, बहुत नीक बात कहलथि है कि देखियौ कोनो राज्य के चलबऽ के लेल राजस्व जरूरी होइ छै जी। तऽ मिथिला राज्य सेहो गलत नहि छै, ओहि पर जे केओ संघर्ष करै छथि बहुत नीक बात छै, ओ करत, ओहि लेल नहि कोनो दिक्कत छै, लेकिन राजस्व जरूरी छै। जहन मिथिला विकास बोर्ड मिलतै, राजस्व के जनरेशन के लेल मिथिला विकास बोर्ड जरूरी। ओ मिथिला बिल्कुल बिल्कुल विकास बोर्ड जे हमरा एहिठाम के सिक्की, हमरा एहिठाम के मिथिला पेंटिंग के, हमरा एहिठाम के मखान के, जहिना आंध्रा के तटीय विकास बोर्ड ओतुका माछ के दिल्ली पठा दै छी, ओहिना जेना बंगाल के जे विकास बोर्ड छै ओतऽ मछुआरा सबके लेल बनल, ओ अपन माछ के, ओ अपन फूल के जे छै से बंगलोर पहुंचा दै छै। तहिना हमरो एखन एकटा विकास बोर्ड सबसँ जरूरी छै, जे विकास बोर्ड ई तय करे जे बिहार सरकार जे फंड दै छै ओ कतऽ खर्च होय, कोन रूप में खर्च होय। एहि के लेल पहिल सीढ़ी जे छै ओ मिथिला विकास बोर्ड बनतै, और एहि के लेल सबसँ पहिल जरूरी हमरा हिसाबसँ मिथिला विकास बोर्ड छै। एकटा एहन विकास बोर्ड जाहिमे सरकार और आम जनता दुनू के पार्टिसिपेशन हुए। ओ आम जनता छै से सकै छै पार्टी पहुँच जाय, लेकिन जँ ओ हमर प्रतिनिधि बनि कऽ जाइ छथि तऽ हमरो ई दायित्व छै जे हम ओहि आम ओहि राजनीतिक व्यक्ति के कहियै जे अहाँ हमरा लेल की केलहुँ हेँ, अहाँ आम जनता के लेल की केलहुँ हेँ। ताहि दुआरे ई कहि देनाइ जे विकास बोर्ड सँ किछु नहि हासिल हेतै, ई कनिक हमरा नजर मे छै, कनिक पीछा जेनाइ, कनि बाकी राज्य में जे विकास बोर्ड चल छै ओकर की साल छै। चलो रुपेश, रुपेश जी, रुपेश जी आप अपने अपने की कह चाहे छी रुपेश जी? हम देखियौ सबसे पहिलुक बात तऽ हम मिथिला विकास बोर्ड या कोनो भी विकास बोर्ड मिथिला के नाम पर हेतै या मिथिला के लेल हेतै तऽ ओकर विरोधी नहि हैब, और अहूँ सब जेना कहलियै जे अहाँ सब मिथिला राज्य के विरोधी नहि हैब, तहिना हमहूँ ई चीज कहि रहलहुँ जे हमहूँ मिथिला बोर्ड के विरोधी नहि भऽ सकै छी। ठीक छै, हमरो ई सब नहि मानल जाय जे हम मिथिला बोर्ड के विरोधी छी, लेकिन हँ अहाँ जेना कहलियै हमरा एग्जाम्पल देलियै तऽ सबसँ पहिले आब हम अहाँसँ एकटा सवाल करै छी, मिथिला कतेक ककरा ककरा मानबै मिथिला अहाँ? केओ 21टा जिला, केओ 19टा जिला, और अगर सरकारी कागज के हिसाब से अहाँ मानबै तहन सिर्फ 2टा जिला, मधुबनी आ दरभंगा, जकरा मिथिला मानैया मगही सरकार, सिर्फ 2टा जिला, दरभंगा वन प्रमंडलीय इलाका जे छै और मधुबनी के जे वन प्रमंडलीय इलाका छै ओकरेटा सिर्फ मिथिला वन प्रमंडलीय इलाका में काउंट कयल जाइ छै। और मिथिला के सरकारी कागज पर अगर कतौ नाम आबै छै तऽ सिर्फ हमरा लगैया जे ओहि वने विभाग में आबै छै मिथिला वन प्रमंडल कए कऽ, ओकरा जे छै से मतलब क्षेत्र के निर्धारित कयल गेल छै सिर्फ 2 जिला। बहुत आंदोलनकारी 21टा जिला, बहुत एखन हमसब जनै छी जे 21 में 2टा कटि गेल छै, तऽ आब जे नवका जेनरेशन एलै हँ हमर सब वाला जेनरेशन, तऽ हमसब 19टा जिला कहै छियै। आब एहि 19टा जिला में केओ अपना के सीमांचल कहि रहल छथि, केओ अपना के कोसी के बात करै छथिन। ठीक छै, आब अहाँ गोपालगंज के कहबै जे हमर मिथिला छियै, मानत सुनत? गोपालगंज में जनसंख्या में जहन जनसंख्या के इंक्वायरी होइ छै तऽ ओतऽ मातृभाषा जहन पूछल जाइ छै तऽ ओतऽ भोजपुरी लिखायल गेलै हँ, मैथिली ने 3% मैथिली, ठीक छै 61% भोजपुरी के आंकड़ा छै ओतऽ जी। गोपालगंज कतऽ छलै? ई सब मिथिला छलै। मिथिला तऽ हम अहाँ छोड़ि देलियै, तोड़ि देलियै। आब विकास बोर्ड मंगै छियै कते टा के लेल, ककरा कएटा जिला के लेल? कोसी के अलग समस्या छै, मधुबनी दरभंगा के अलग समस्या छै। अहाँके की विचार है रुपेश भाई, छोड़ देल जाए, सुति रहल जाए? नहीं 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 नहीं, मिथिला विकास बोर्ड पर जे हम अहाँ एखन 2 साल 3 साल से या रत्नेश्वर जी जहन से चालू केलखिन तखन से बात कऽ रहल छियै, एकटा नवका टुटका आनि कऽ हम अहाँ मिथिला राज्य के लेल आगू होउ ने तऽ अपने आप सरकार मिथिला विकास बोर्ड तऽ अपने आप दऽ देत। हमरा अहाँके राज्य आंदोलन के शांत करे के लेल एकटा कोनो टोटका देत ने यौ, कम से कम एकटा अगर आंदोलन नहि करबै तऽ। सुनू सुनू, अगर अहाँ राज्य लऽ लेबै, अगर हमहूँ आब अहाँके क्वेश्चन उठा रहल रेज कऽ रहल छी, अगर अहाँ राज्य लऽ लेबै तऽ की करबै? मे भोज करबै? जे केओ मरथिन तऽ श्राद्धक भोज, बरखी और उपनयन के खाली भोज केला से की मिथिला चलतै? नहीं नहीं, बस आब हम इएह चीज के जवाब दै छी। आब हमर एहि चीज के जवाब अछि, इएह विरोध, एहि चीज के विरोध हमर छलै बोर्ड के लेल, जे बोर्ड जे अहाँ लऽ लेबै, बोर्ड अहाँ मांगि लेबै, ठीक छै, बोर्ड अहाँके दऽ देल जायत, लेकिन ओहि बोर्ड के चलेनहार के हैत, ओहि बोर्ड के फंड केनहार के हैत, ओहि बोर्ड के ऑर्गेनाइज के केनहार हैत? हमरा हाथ में हैत? सुनो सुनो रुपेश जी, अहाँके विकास बोर्ड के बारे में, विकास बोर्ड जै अवनीत सर कह चाहि रहल छथि, किछु अवनीत कह चाहि रहल छथि। अवनीत जी की कह चाहि रहल छी? अवनीत सर, हाँ, किछु कह चाहि रहल छी? रुपेश भाई अपने एकटा बहुत नीक कहलिए, रुपेश भाई अपने एकटा बहुत नीक गप कहलिए, जैसे अपने जे छै से कनि फेर से भ्रमित भऽ गेलिए। जिला में ओ मगही सरकार अपने के मुंह से निकले बहुत बात। हम पॉइंट एते मिथिला विकास बोर्ड भेटल और मिथिला विकास बोर्ड के फंड भेटल तो जे कियो आई के डेट में गोपालगंज में लिखेले थे अपना आपके भोजपुरी, जे कियो सहरसा और पूर्णिया में अपना आपके कोसी के लेल बता रहल छै, वो अपने आप हमर मिथिला में जुड़तै। वो कहथिन जे हम मैथिल छी और हम अहाँके दरभंगा और लोग ई सोचबाक चाही जे दरभंगा मधुबनी समस्तीपुर आगो मिथिला छी और तहियो के लेल मिथिला जरूरी। और बात रहलै जे मिथिला विकास बोर्ड के चले या मिथिला राज्य लऽ कऽ की अपने सब भोज करबै, तऽ देखियौ हम किनको विरोध नहि कऽ रहल छियै, मुदा मिथिला आंदोलन के लेल जे लोक सब आगा बढ़ल छथि तही में से एकटा संस्था में विगत 1 साल पहले एहन लड़ाई भेलै जे मिथिला के लोग दिल्ली फांसी उड़ गेलै, पुलिस वाला तक ठीक। और अगर अहाँ राज्य लैयो लेबै, राज्य कोना चलतै भाई? ओहि के लेल जरूरी छै हमर पान, हमर मखान, हमर माछ आगा बढ़े, ओहि के लेल एकटा फंड चाही। और अहीं के हिसाब से ई जे मगही सरकार छै वो हमरा नहीं देत। मगही सरकार अरंगा लगायत, लेकिन किया एकटा राज्य फंड के जे प्रक्रिया छै बहुत क्लिष्ट होइ छै और बहुत लंबा होइ छै, लेकिन एकटा विकास बोर्ड के मांग जे छै ओ क्लिष्ट नहीं होइत छै। अगर हम जन जागरण करबै, अगर हमर जतेक राजनीतिक गैर राजनीतिक सामाजिक संस्था छै ओ एक मंच पर आबि कऽ एक स्वर में विकास बोर्ड मांगथिन तऽ बिहार के 5टा एम्स भेटलै, ताहिमे से मिथिला के 1टा एम्स भेटलै, ओकरो नींव नहीं राखल गेल। आइ अहाँ एहिठाम से 4टा एयरपोर्ट के बदला सिर्फ 1टा एयरपोर्ट दरभंगा के चालू भेल, ओहो एयरफोर्स के अथी से, और ओहियो के लेल हम सब प्रतिदिन जे छै से सरकार से लड़ि रहल छी, ओ नहीं करऽ पड़तै। हम अपना विकास बोर्ड के समक्ष ओ प्रश्न रखेबै रुपेश भाई। हाँ अवनीत सर, अब हमरा एकटा सवाल है जे सब मंच अलग अलग क्षेत्र में काज कर रहल छथि और अपना अपने के विचार है जे सब संस्था सब संगठन एक मंच पर आत, ई असंभव है, मिथिला के लेल ई असंभव ये, ई नहीं भऽ सकैया। तखन तऽ एकटा विचार बनैया जे ई काज के जिम्मेवारी के लऽ सकैया, ई काज के जिम्मेवारी लेबऽ के सामर्थ्य ककरा में ये? तऽ युवा वर्ग के ये। युवा वर्ग के लग में समस्या ये रोजगार के, ओ रोजगार छोड़ कऽ आंदोलन नहीं कऽ सकैया, तखन फिर केना हैत? बस यह हमरो एकर निदान एकर निदान लेल हम सबसे पहिले रुपेश जी से पूछे छनि। रुपेश जी, एकर निदान अहाँ लग में किछु देखाई दऽ रहल अइ? रुपेश जी देखियौ, आब आब तऽ हम मतलब ओतेक निदान नहि कहि सकै छी। हँ, लेकिन एखन जेना तीन आदमी, हमसब तीन युवे छी, तीनू आदमी एक मतलब और कम सम कनि बड़ी पैघ छोट हैब हमसब, तऽ एहि तीनू के बातचीत से बात अहाँ सब हमसब आपस में विरोधाभासो छलै बात में, लेकिन एगो चीज तऽ छलै जे हँ मिथिला के बात छलै, मिथिला के चिंता छलै, तऽ एकटा चीज ई पनैप के आबि रहलै हँ, ठीक छै। और हाँ, बहुत सारा संगठन एलखिन, बहुत सारा व्यक्ति सब एलखिन, सब दिन विद्वाने सब मतलब मिथिला आंदोलन के मतलब नेता रहलखिन, लीड केलखिन। आ आब नवका यूथ जे आबि रहलै हँ तऽ एकरा लगमे बहुत तरहक एजेंडा छै, बहुत तरहक विकल्प छै। हमरा सब लगमे जे हमरा सबके पिछला पीढ़ी छलखिन हँ, हुनका सब लगमे बहुत तरहक विकल्प नहि छलनि, सिर्फ एकेटा शर्त छलनि, एके मात्र शर्त छलनि, मिथिला राज्य। आब एतुका जे नवका पीढ़ी छै ओकरा लगमे बहुत तरहक विकल्प छै, ठीक छै। ओ एयरपोर्टो के मांग करै छै, ओ एम्सो के बात, ओ एम्सो के बात करै छै, मिथिला विकास बोर्डो के बात कऽ रहलै हँ, ठीक छै। आ ओ संगे संग एजुकेशन सिस्टम मे सुधार के लेल सेहो लड़ै छै। आब ई चीज मिथिला मे धीरे धीरे आब ई चीज विस्तार हेतै, ठीक छै। हँ, एकरा एखन जरूरी ई छै जे ई जे दू जिला मे एखन पूरा पसरल छै, तीन जिला हम कहि सकै छी, समस्तीओपुरे मे आबै छै आब, ठीक छै। ई 3 से जे आब 4 होय, आ धीरे धीरे पूरा हमसब जतेक 21टा कहै छियै, 21टा जिला मे कम से कम मैथिली 21टा जिला मे पहुँच जाय, तकर बादे ई चीज सक्षम छै, कोनो भी बोर्ड या राज्य। प्रेम सर, अहाँ हमरा बताउ जे एकर किछु निदान अहाँ के दृष्टिकोण में देखाई दऽ रहल अइ जे युवा के की समस्या छै, ओकरा अहाँ बुझि रहल छी और आंदोलन करत युवे कऽ सकैया, एकरा की एकरा अहाँ केना देखै छी? देखियौ सर, एकर एकेटा निदान छै, ओ छै रोजगार, ठीक छै। रोजगार और बाढ़ि के जे समस्या छै, बाढ़ि के समस्या रोकऽ के लेल एकटा बाढ़ि के ऑप्शन हम बहुत दिन पहिले पढ़ने रहियै कि बाढ़ि जे छै से पहिले रोकऽ के एक रास्ता छलैया, जेना कमला कोसी बलान जते भी नदी छलैया ओके साइड से एक एकटा नहर छलैया दुनू बगल, ओ नहर बाउल से भरि गेल छै, ओकर रास्ता ओकरा खाली करायल जाय, बाढ़ि से निजात मिलते। और जे रोजगार जे बंद पड़ल उद्योग छलैया ओहि पर जे हमर करंट के प्रतिनिधि छथि हुनका से लड़ि कऽ झगड़ि कऽ ओहिसँ अगर उद्योग चालू कयल जाय, उद्योग और बाढ़ि पर अगर सबसँ पहिले काज कयल जाय तऽ हमरा ख्याल से विकास भऽ सकै छै और लेल जा सकै छै। सबसँ इम्पोर्टेंट छै उद्योग और बाढ़ि। ठीक छै अवनीत सर, आब हमरा अहाँ सब ई पूछबाक ये कि जे युवा वर्ग के कंधा पर जिम्मेवारी छै, युवा वर्ग के सामने में सबसँ पैघ चुनौती छै ओकर कैरियर, और वो कैरियर के लऽ कऽ गाम छोड़ि कऽ शहर जाइ छै, तखन मिथिला के विकास बोर्ड होय या मिथिला राज्य के बात होय या प्रतिनिधि पर दबाव डालऽ के बात होय या कोनो चक्का जाम करऽ के बात होय, तऽ ओ के करत? जहन युवा अछि नहि तखन ओ केना? एकर निदान अपने में की है? हम अपने के श्याम सुंदर सर एकटा गप कहऽ चाहब जे अपने ठीक कहलियै जे आंदोलन कोना होय। आंदोलन चाहे शिक्षा के लेल होय, रोजगार के लेल होय, या मिथिला विकास बोर्ड के लेल होय, या हॉस्पिटल के लेल। पहिले लोक आंदोलन के बुझै छलै चक्का जाम केनाइ, पहिले आंदोलन के मतलब छलै सड़क पर उतरनाइ, पहिले के आंदोलन के मतलब छलैया कोनो जगह धरना प्रदर्शन केनाइ। आब आंदोलन के स्वरूप बदललै ये, जेना रुपेश भाई कहलथि जे हमरा सब लग आब बहुत रास ऑप्शन छै। आब आंदोलन होइ छै ट्विटर पर बाढ़ि आनि देना, आब आंदोलन होइ छै युवा एक भऽ फेसबुक ट्विटर इंस्टाग्राम पर एक एक मुद्दा के जे छै से वायरल कऽ लेनाइ। आबक आंदोलन होइ छै सरकारी सब साइट के अपन एक संगे जाम कऽ देनाइ। ओ जाम वैचारिक जाम होइ छै, कोनो हैकर वाला जाम के बात नहीं हम कऽ रहल छी। जेना एखन तुरंत में हम एकटा साथ छलथि है, ओहिमे बहुत मैथिलो संग छलथि जे राजस्थान सरकार शिक्षा सुधार के लेल शैक्षणिक सिलेबस बनबै के लेल एकटा हमरा अंतिम दिन पता चलल, और अपने के हम बताबी देख सकै छियै अंतिम दिन सरकार पर लाख चार पहुंचे और 3.5 लाख विचार में ओकरा यह कहल गेलै जे कि सब सोचने रहे और एक संगे रहे जे राजस्थान के जे ओतुका लोकल लीडर रहलथि, लोकल महापुरुष रहलथि, हुनका एजुकेशन सिस्टम में शामिल करियौ। ई आंदोलन के एकटा रूप छै, ई उग्रो छै, हिंसको नहीं। ठीक ठीक बात। एकटा बात रुपेश, समय समाप्त हो रहल है, समय समाप्त होले। रुपेश जी की कह चाहि रहल छी, एकरा कंक्लूड करू आप। हम प्रेम भाई के सोशल मीडिया जी हम प्रेम भाई के रिप्लाई एकटा बात के देबऽ चाहबनि। प्रेम भाई एकटा बहुत नीक बात करे जे जनप्रतिनिधि से लड़ि के झगड़ि के, ठीक छै, तऽ हम एहि चीज के काटब, लड़नाइ झगड़नाइ नहि छै। मिथिला बात के मतलब मिथिला फर्स्ट हेबाक चाही, न कि धरना प्रदर्शन मस्ट, ठीक छै। एहि चीज से हमरा अहाँके बचऽ पड़त, ओकरा नौटंकी कहल जाइ छै आइ काल्हि के डेट में, धरना प्रदर्शन के। एहि सब चीज से दूर रहियौ, ठीक छै। और बहुत बढ़िया बात कहलखिन मतलब अजीत जी, जे ट्विटर पर आब हैशटैग से आंदोलन होइ छै, फेसबुक ट्विटर इंस्टा आब हैशटैग आंदोलन चलै छै। जरूरी नहि छै धरने प्रदर्शन से हम अपन बात मना सकै छी, हमरा अहाँ लग बहुत विकल्प अछि। बस हाँ, एक मंच पर आबे के कोशिश करियौ, सबके विचार अलग अलग रहि सकैया, सबके जमीन पर अलग अलग विचार राखू, लेकिन मिथिला के लेल जहन बात होइ तऽ सब आदमी जहन कोनो मगही सरकार के आगू में हम अहाँ जाइ छी या कोनो जनप्रतिनिधि के आगू में जाइ छी तऽ हम अहाँ मैथिल बनि जाउ, कम से कम ओकरा लगमे, बाद बाकी जे रहै छै से रहत। बस एतबी हमरा कहबाक छलै। जी जी जी। प्रेम सर, एकटा युवा वर्ग के तरफ से एकटा चीज हमरा समझ में एलै कि जे युवा शिक्षित जे भेला है तऽ आब एकटा युवा के मानसिकता बदलैत हमरा देखाई दऽ रहल है जे आइ चाहे वो कोनो क्षेत्र में छथि, कतौ छथि, लेकिन अगर हुनका मिथिला से प्रेम छनि तऽ ई आंदोलन कतौ से कयल जा सकैया। अगर युवा चाहत, युवा अगर चाहे तऽ दशा और दिशा अखनो बदलि सकैया। इतिहास में सेहो लिखल है जे युवे को बदलै छलै और अखनो बदलल जा सकैया। देखबा के ये जे युवा वर्ग सबके एक संगे लऽ कऽ आइ सोशल मीडिया के प्लेटफॉर्म के माध्यम से अपन मांग कतऽ तक राखऽ में सफल भऽ सकै छी और एकरा वो केना इम्प्लीमेंट करबै छी, ई एकटा समस्या अइ। आइ ई डिबेट के माध्यम से हम अहाँ तीनू अतिथि के बजेलहुँ और अहाँ सब अपन अपन विचार रखलहुँ, ताहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। हमरा तरफ से ई प्रयास रहैया जे मिथिला के कोनो समस्या हो ओहि पर डिबेट राखल जाय, ओहि पर बात बाहर आबे जे ओकर की समस्या छै, की निदान छै, ओकरा लेल की कयल जाय, ई बेसी से बेसी लोक तक पहुँचायल जाय। पहुँचाबऽ के लेल चैनल अपना तरफ से प्रयास कर रहल है। अपनो सबसे निवेदन रहत जे एकरा बेसी से बेसी लोक तक एकरा शेयर करियौ ताकि अहाँ सबके बात हुनका लग में पहुँचनि और हुनको सबके मन में ई बात होइन जे हमहूँ एहि बात एहिमे शामिल होइ और एकरा आगू बढ़ाबी। संग संग जे कोनो दर्शक सुनि रहल छथि, अगर हुनका कोनो बात कहबाक छनि चैनल पर आबि कऽ तऽ हुनका सादर आमंत्रित छथि, ओ अपन नाम अपन मोबाइल नंबर दऽ सकै छथि, हुनका चैनल आमंत्रित करथिन। और एहिठमा निःशुल्क सेवा होइ छै, फ्री सेवा देल जाइ छै। अहाँ सब एलहुँ, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, अपन अपन विचार रखलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद रुपेश सर, धन्यवाद प्रेम सर, धन्यवाद अभिनीत सर। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब कैल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला MS TV। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।